कथीके? अरे घमंड एकटा चीजके करबाक अइ तऽ घमंड करू कि वी आर मैथिल। एकदम सही। एहि पर मे घमंड करू कि हम मैथिल छी और हमर मिथिला, हमर मैथिली सबसँ सशक्त अइ। एहिके लेल हाँ, निर्णय अहाँ पर अछि जे अहाँ किनको चुगलखोर कऽ कऽ पीछा रहऽ चाहै छी या अपन स्किल पावर बढ़ा कऽ आगाँ बढ़ऽ चाहै छी। तऽ एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि राधे भाई जे बजलखिन हेँ, हास्यके संग स्पष्टता देलखिन हेँ, ओहो वायरल हो। हम मंच से कह दिले कि बात से बात बन जाती है, बात से बात बिगड़ जाती है, कुछ बातें खास होती है, कुछ बातें बकवास होती है, कुछ बातें ऐसे होती है जिससे कि टाइम पास होती है, कुछ बातें हीरे होती है, कुछ बातें मोती होती है, कुछ बातें चंद बातों की खोटी होती है, कुछ बातें ऐसी होती है कि खाने को मिठाई मिल जाती है, कुछ बातें ऐसी भी होती है जिसकी जूते से पिटाई मिल जाती है। तो बात करू लेकिन ढंग से बात करू, बात करऽ के तरीका सीखू कि केना मैथिली में छी, मिथिला के छी, तऽ अपन सब एहिठाम तऽ लोक झगड़ो होइ छै, कहै छै हे ज्यादा बजबा तऽ नरेटी तोड़ि देब। कतेक मिठास छै भाषामे, इएह छै मैथिली। कंट्रोवर्सीके लेल सिर्फ एक शब्द अगर हटा देल जाय तऽ ओ कंट्रोवर्सी भऽ जाइत अछि। एकर सबसँ जीता जागता उदाहरण दऽ रहल छी जे राधे भाइके द्वारा एकटा स्टेटमेंट देल गेल जे मैथिली मंचपर रेडीमेड धोती कुर्ता लाबैवला राधे भाइ छथि। लेकिन देखऽमे हँ विचित्र लगे, अपनो मुँह अपने आईना में देखिए ना तो हंसी लगे, इएह मुँह देख कऽ तऽ लोक हंसै छै, एहने फूटल भांगल मुँह छै। तकरा बाद लेकिन हम 2009-10 से अपन लिबास बदलि देलियै और हम कहलियै नहि, हम जखन मैथिलीए टा मात्र बजै छी तऽ मैथिली लिबासमे हम चली। हँ एकटा चीज तऽ जरूर भेलै, हम ड्रेस कोड मिथिलामे बना देलियै। ई धोती कुर्ता के ट्रेंड अननाइ लाबऽ वाला किनको खराब लगतनि लागैत, राधे टा अनलखन रेडीमेड धोती रेडीमेड कुर्ता माथ पर में। हमर मुरैठा के विरोध भेलै, ए राधे मुरैठा मानै छै। यौ विद्यापति समारोह में अहाँके बता दै छी, राधे विद्यापति गीत होइ छै, माथ पर पाग रखने रहै छी। आ विद्यापति गीत खत्म भेल, लोकगीत जखनी शुरू भेल, पाग उतारि कऽ रखलो, मुरैठा पहिन देलहुँ। मतलब सम्मान भी मुरैठा जे छै से ओ हरबुठा के निशानी छै। कंट्रोवर्सी भऽ चुकल है। विशेष हम हिनकासँ बात करब राधे भाइसँ, और राधे भाइके बारेमे हमरा कहऽके कोनो जरूरत नहि अइ। राधे भाइके सब मिथिला मैथिलीमे अपितु पूरा भारतमे जनिते छियै जे मैथिली कलाकार छथि, उद्घोषक छथि। राधे भाइ, सबसँ पहिले तऽ स्वागत अइ मिथिला तक न्यूजमे। बहुत बहुत मिथिला तक न्यूज देखनिहार समस्त दर्शकगण के राधे भाई के प्यार भरल नमस्कार और बहुत बहुत स्वागत अभिनंदन करै छी और अहूँ के संगे संगे अभिनंदन करै छी। हमरा लागैए राधे भाई उद्घोषक छथि, शिक्षक छथि, तऽ हमरा नहि लागैए जे राधे भाई के मुँहसँ कोनो एहन शब्द स्लिप कऽ जेतै जे कंट्रोवर्सी भऽ जेतै। फेर ई कंट्रोवर्सी केना मिथिलामे भऽ रहल अछि? एहिमे दूटा बात छै। अपने कहलियै जे राधे भाई शिक्षक छथि, कलाकार छथि, गलती भऽ सकै छै, एहन गप नहि छै, कियाकि मैन मेड मिस्टेक कहल जाइ छै, गॉड मेड मिस्टेक नहि कहल जाइ छै, मैन मेड मिस्टेक कहल जाइ छै। आओर जखन भगवानो परमे लाञ्छना लगलनि यऽ जे ओ गलती केलखिन, ओ भगवान भऽ कऽ हुनका परमे लाञ्छना लगायल, हमसभ तऽ तुच्छ प्राणी छियै, हुनकर निर्माण कयल एकटा सिम्पल सन छोट एकटा अणुके बराबर हिस्सा छियै। बचलै बात जे हमर गपके दोसर दिशामे मोड़ि देल गेलै। वास्तविकता छै जे हम इएह कहने रहियै जे मिथिलामे मैथिली मंच पर धोती कुर्ता रेडीमेड हम पहिरनाइ शुरू केलहुँ आओर तकरा बाद ओ ट्रेंडमे एलै। आओर आइके डेटमे हम कलाकार सबके धोती आनि आनि कऽ दिल्लीसँ दै छियनि, ओ हमरा पाइ दै छथि, भेजै छथि, चाहे देबो करै छथि अयलाके बाद, आओर हम हुनका लेल धोती लऽ कऽ अबै छी। एहि गपके दोसर हिसाबसँ बाजल गेलै आओर कोनो एहिमे हम गलत नहि बाजल रहियै ओकरा, लेकिन कऽ देल गेलै जे मिथिलामे राधे भाइ धोती कुर्ता लऽ कऽ एकटा गप ई मतलब अकल्पनीय बात, कल्पनीय बात एहि कि सब गोटे जानै छै जे मिथिलामे कि भारत के परिधान छै धोती कुर्ता। गांधी जी एकटा धोती पहिर कऽ देशके आजाद करा देलखिन, ओ गांधी जी धोतिए पहिरलखिन आ ओहि धोतीके हम कहबै जे हम अनलहुँ धोती, तऽ ई तऽ वास्तविकता हेतै कि जे ककरो पिंच हेतै। लेकिन हम ई गप बजबे नहि केलियै, हम हमर भाव रहै जे मैथिली मंचपर रेडीमेड धोती कुर्ता हम पहिरनाइ शुरू केलहुँ, आइके डेटमे ओ ट्रेंड बनि चुकल छै। कतहुसँ गलतीमे की हम बजलियै? सही बात छै। और जहाँ तक राधे भाइके हम देखै छियनि, हर प्रोग्राममे हिनका रेडीमेड धोती कुर्ता ही रहै छनि और वएह परिधानमे आबै छथि। और इएहसँ हमरा एकटा बात याद आबि गेल जे हास्य कवि शम्भू शिखर छथि, अपने मिथिलेके छथि, ओहो बाजल रहथिन जे कोनो भी हमरा सबके कार्यक्रम होइ छै जे हम धोती कुर्ता भारतमे नहि अपितु अदर कंट्रीमे भी हम धोती कुर्ता पहिर कऽ जाइ छी। इएह ने छै, इएह छै परिधान जे होइ छै ने, ओ कोनो क्षेत्रके, कोनो राष्ट्रके, कोनो राज्यके परिचायक होइ छै परिधानेसँ। अहाँ साड़ी पहिरै छियै, अपनो सब मिथिलोमे साड़ी पहिरै छियै, अहाँ साउथमे चलि जाउ, ओम्हरके साड़ी पहिरने रहतै ने लोक तऽ अहाँ देख कऽ कहि देबै कि ओ ई बुझाइए अपना एम्हरके नहि छै, साउथके छै। पहिरने छै ओ साड़िए, लेकिन अहाँ देख कऽ कहि देबै ई साउथके नहि छै। बंगाल चलि जाउ, बंगालमे धोती पहिरैके, साड़ी पहिरैके अलग स्टाइल छै। अलग स्टाइल भऽ गेलै। हरियाणोके लोक धोती पहिरै छै, लेकिन ओकर धोती पहिरैके ओ सब डबल ढेका खोसै छै। तऽ कहबाक भाव पहिरै तऽ छै धोतिए, लेकिन ओकर पहिरैके स्टाइल अलग छै। तऽ तहिना राधे भाइ रेडीमेड शब्दके प्रयोग सेहो केने छथिन। हमर सबके बाप दादा रेडीमेड, हमर सबके बाप दादा रेडीमेड नहि पहिरै छलखिन। ओ सब जे धोती पहिरै छलखिन ओ 10 हाथके धोती होइ छलै, 9 हाथ ओकरा ओ ढेका कोचामे रखै छलखिन यऽ, आ बाँकी 1 हाथके ढट्ठा ओकरा कसऽ लेल ओ रखै छलखिन यऽ, जे ढेका आओर आगाँके कोचा जे छै ओ दुनूके बान्हि दै छलखिन। आओर केहनो कादो पखार हर खेत कतहु रहै छलखिन तऽ ओ धोती खुजै नहि छलैए। हमरा सबके स्टेजके जे गतिविधि छै, मंचीय गतिविधि, ओहिमे कूद छड़प छै, हँसी मजाक सेहो होइत रहै छै। 1-2 बेर एहनो भेलैए जे हमरा कलाकार लोकनि जे हमर शागिर्द छथि, महिलामे खास कऽ कऽ 1-2 टा, आब ई एखनके नवका जेनरेशन बहुत लोकके हेतनि जूलीके बात नहि, जूलीके बात नहि कऽ रहल छी, ओहूसँ सीनियरमे चलि जाउ जिनका सङ्ग हम शुरुआत केने छी प्रोग्राम सब, हमर ढेका धोतीके 1-2 बेर मंच परमे मजाके मजाकमे खोलि देलखिन। हम कहलियै कि जे ई तऽ हमरा बेइज्जती भऽ जायत, कहियो अगर पूरा धोती खुजि गेल तऽ हम बेइज्जती भऽ जायब। तकरा बाद हमरा रेडीमेड धोती पहिरऽके एकटा जुनून सवार भेल। देखलियै रेडीमेड बिकाइ छै आओर हम रेडीमेड पहिरनाइ शुरू केलहुँ। लोक एकर प्रशंसा केलथि आओर तकरा बाद हमरा लगमे हमरा बुझाइए कमसँ कम 16-17 टा धोती तऽ हम अपना घरमे रेडीमेड सँ पहिले ओ जे 10 हाथ 12 हाथ हँ ओ पहिरै छलै। ओहूसँ पहिने हम ओहिसँ पहिने तऽ हमर ड्रेसे छलैए, बुझियौ जे प्योर जोकरवला ड्रेस छलै। ओ चमचमौआ पेंट, चमचमौआ शर्ट, जे मतलब अन्हारोमे हम ठाढ़ होइतहुँ तऽ चमकैत नजर अबितहुँ। आ माथ परमे हॉर्स राइडिंग वाला कैप, ओ घोड़ा वाला कान वाला ओ टोपी पहिरियै। लेकिन इएह मिथिलावासी छथिन, गोर लगै छियनि सब गोटेके। ई लोकनि हमरा समय समय पर मार्गदर्शन केलथि आओर ओकरा हम सुधार करैत गेलियै। तकरे परिणाम छै जे आइ भगवतीके कृपासँ जतऽ छी जे छी मिथिलावासीके आशीर्वादसँ छी। आओर हम एक बेर फेर कहऽ चाहब जे हम रेडीमेड धोती कुर्ता ऑन स्टेजके बात केने छियै, नहि कि जनरली जे हमसब हमर सबके पुरखा पहिरै छथि, बाप दादा पहिरै छथि, ओहि धोतीके बात हम केने छी। तऽ ई कंट्रोवर्सीमे की लागि रहल अइ, किया लोक राधे भाइके टारगेट कऽ लेलकै, किया? ओकर कारण छै जे बहुत लोकके भऽ सकैए जे हमरासँ कोनो प्रकारके कष्ट हेतै, लेकिन हमरा ई नहि बुझल अइ जे हम तऽ हँसीके व्यापारी छी, हम तऽ हास्य परसऽवला व्यक्ति छी। कष्ट भऽ सकै छै, एहन बात नहि छै। हमरा याद अबैए मिथिलाके एकटा गायिका रंजना दीदी छथिन, रंजना झा जी। आओर जखन दरभंगामे श्यामा माइ मन्दिर परमे बलि प्रदानके रोक लगायल गेल रहै तऽ ओहि समयमे हुनकर एकटा पोस्ट आयल रहै, तऽ हुनको लेल लोक अपभ्रंश शब्द सबके, अमर्यादित शब्द सबके प्रयोग केलखिन। ताहि दिन हम अपनो दामनमे झाँकलियै जे जखन हिनका नहि बख्शल जा सकैए, जे जिनका हम मिथिलाके सरस्वती पुत्री कहै छियनि, मंचपर बैसै छथिन तऽ साक्षात माँ सरस्वती जकाँ देखऽमे लगै छथिन, हुनको ऊपर जखन लोक व्यङ्ग कऽ सकैए, छिटाकसी कऽ सकैए, हम की छियै? हँ, लेकिन एकटा गप कहऽ चाहब, क्रिटिसाइज करू, आलोचना करू, लेकिन दायरामे रहि कऽ अमर्यादित शब्दके प्रयोग नहि करी। राधेसँ अहाँके अहाँके राधेसँ कोनो कष्ट अइ तऽ अहाँ राधेके लपेटियौ, राधेके माय बापके बारेमे कहबै आओर राधेके पुरखाके बारेमे अहाँ बजबै तऽ ई ककरो खराब लागि जेतै। स्वाभिमान आत्मसम्मानसँ पैघ कोनो चीज नहि होइत छै। अहाँके राधे भाइ गलती केलक यऽ ने, तऽ राधेके पकड़ि कऽ अहाँ दण्ड दियौ कि राधेके बापके बारेमे अहाँ बजबै, राधेके अहाँ दादाके बारेमे बजबै, राधेके परदादाके बारेमे बजबै, ई अक्षम्य अइ। दोसर बात, राधे भाइसँ अगर गलती भेलैए तऽ राधे भाइ तक एहि बातके सीमित रखियौ। अहाँ एकरा दोसर दशामे लऽ जाइ छियै, अहाँ जातिवादमे मिथिलाके बाँटऽके प्रयास कऽ रहल छियै। हमर मंच परमे कंठ फाड़ि फाड़ि कऽ केलहा मेहनत पर अहाँ पानि फेर रहल छी कि मिथिलामे जन्म लेनिहार कोनो नहि, केओ मिश्रा नहि, केओ झा नहि, केओ यादव नहि, केओ मण्डल नहि, केओ राम नहि, केओ पासवान नहि, सब मैथिल छथि। केओ एतऽ अब्दुल नहि छै, केओ इजमाम नहि छै, केओ एतऽ साकिब नहि छै। एतऽके धरती पर जे जन्म लऽ लेलकै, कि हमरा मिथिलाके मुस्लिम मैथिली नहि बजै छथिन? हमरा अहाँसँ नीक बजै छथिन। एकदम एकदम। हुनका हम की कहबै जे अहाँ मैथिल नहि छी? जे मैथिली बजै छै, जे मिथिलाके धरती पर जन्म लेने छै, ओ मात्र एकैटा ओकर जाति छै मैथिल। आओर जतऽ तक बात भेलै कि अहाँ सब खाली ब्राह्मणे टाके मंच दैत छियै, तऽ हम हुनका सबके इएह कहबनि जे आबिकऽ देखियौ, मैथिली सबहक लेल छै। और हमरा लागैया कलाकार में एगो कोनो एगो पर्टिकुलर कास्ट नहीं छै, सब कास्ट के कलाकार छथिन। माला कखनो एकटा फूल के बनै छै तऽ एते खूबसूरत नहि देखाइ देतै, लेकिन जखन ओहिमे सब रंग के फूल रहै छै ने, गेंदा, जूही, चंपा, चमेली, सब गुलदाउदी सब जे रहै छै, तऽ ओहि माला के खूबसूरती अलग छै। बागवान में हर फूल रहै छै। तऽ मैथिली एकटा मात्र ब्राह्मण से नहि छै, एकटा राजपूत से नहि छै, एकटा भूमिहार से नहि छै, मैथिली सब वर्णसँ छै। मैथिली हम पहिने कहलहुँ, एतऽ वर्ण, हम तऽ वर्णके ऊपर जाइते नहि छी, हम तऽ सीधे बुझै छियै मिथिलाके धरती पर जन्म लेनहार all persons are Maithil, only Maithil, only Maithil, only Maithil, nothing else, आओर किछु नहि छै। उदाहरणके तौर पर हम बता दै छी, कहल जाइ छै मंच पर मे दोसरके नहि स्थान, हम गिना देलियनि या पुरानमे चलि जाउ, सुरेंद्र यादव जी, सुरेंद्र मंडल जी, दीपक मंडल, तकरा बाद एखन नयामे चलि आउ आयुष्मान शेखर, शंभू यादव गबै छथि, सुरेंद्र यादव जी पटना दूरदर्शनमे ए ग्रेडके कलाकार छथिन, मैथिली मंचो पर ओ अबै छथिन, ओ शोभा भारती छै, ओ सब बच्चा सब गबै जाइ छै बहुतो। एकटा एखन ज्योति चौधरी एलैए, ओ सब कोनो ई जरूरी नहि छै ब्राह्मण के किनको मंच हमर सबके खरीदल थोड़े छै, चाहे किनको भी खरीदल मंच नहि छै, मंच पर सबके अधिकार छै। लेकिन ई जे चाहबै जे फेसबुक पर मे हम दूटा गीत गाबि लेलियै ताहिसँ भऽ जेतै, ओहिसँ कलाकारी नहि होइ छै। कलाकारीके लेल अपना आपके मंच पर जाकऽ प्रूफ कऽ दियौ। राजीव रंजन बम्बई रहै छलै, आइ राजीव रंजन पॉपुलर भऽ गेलै, राजीव रंजनके हमहूँ बुक करै छी, हम तऽ आइ तक नहि पूछऽ गेलियै राजीव रंजन अहाँ कोन जाति छी। आलोक भारती हमरा सङ्गे आइ 3 सालसँ काज केलकैए, हम तऽ आइ तक नहि पुछलियै आलोक अहाँ कोन कास्टके छी। हमरा सबके कास्ट की होइ छै, जे संगीतके मंच पर चढ़लै ओकर एकैटा कास्ट छै कलाकार, एकदम एकदम। और जे मंच मिथिलाके धरती पर जन्म लेलकै ओकर एकेटा कलाकार छै ओकर एकेटा वर्ण छै, ओकर एकेटा जाति छै मैथिल। ओहिके अलावा जे केओ ओहिके बारेमे बजै छथि ओ निश्चित रूपसँ विवाद उत्पन्न करऽ चाहै छथिन। ई ब्राह्मण, ई राजपूत, ई मंडल, ई यादव, ई हमसब करऽ लेल नहि। आओर बिहार जे छै से जातिमे ही ओझरा कऽ अछि, आ ताहिमे मिथिला सेहो ओहिमे। आओर हम कहऽ चाहै छी जे पहिले ही जाति जातिके बात करै छी तऽ डॉक्टर भीमराव अम्बेडकर उठल छथिन, ओ कतऽ जाति अगर बात करब तऽ ओ कतऽसँ उठलखिन। तऽ बात ई छै जे अगर अहाँमे क्षमता अइ, अहाँमे अगर कलाकारी अइ या किछु भी अहाँके स्किल पावर अइ, तऽ अहाँके केओ दबा नहि सकैए, कोनो जातिके लऽ कऽ नहि दबा सकैए। अहाँके स्किल पावर अइ तऽ अहाँ उठि सकै छी। भीमराव अम्बेडकर पहिले उठलखिन, अब्दुल कलाम जी उठल छथिन, जे हमसब रिस्पेक्टसँ नाम एखन एखन दुनू प्राणी वाइफ हस्बैंडके भेटलनि यऽ पद्मश्रीके पुरस्कार, शांति पास शांति पासवान, जस्ट काल्हि हुनकर इंटरव्यू लऽ कऽ सम्मानित कऽ कऽ हम एलहुँ हेँ माता पिता समानके, शिवन पासवानके। कत शिवन? हाँ। कतऽ ओहिठाम जातिवाद छै? पूरा मिथिला में खुशी के लहर दौड़ल छै। ओतऽ कतऽ एकटा बालेश्वर राम छथिन दरभंगा के, शहनाई बजबै छथिन, ओ हमरा देखै छथिन तऽ करेजामे साटि लै छथिन कि राधे भाई अहाँके बात सुनै छी तऽ हमरा बड़ नीक लगैए। कहाँ हम हुनका कहै छी अहाँ दूर रहू, अहाँ दूर रहू। फकीरा छथिन रतनपुरके एकटा, ओहो रामे छथिन, हमर गुरु भाई छथि, हम हुनकर पैर छू कऽ प्रणाम करै छियनि। समीर भैया छथिन ढोलक वादक, हम तऽ नाम लऽ कऽ कहि रहल छी, पैर छू कऽ प्रणाम करै छियनि। एहिसँ की भऽ गेलै, हम छोट भऽ जेबै? विद्या ददाति विनियम, विनियम ददाति पात्रताम। यदि अहाँमे बहुत ज्ञान भऽ गेलै तऽ झुकनाइ सीखू सबसँ पहिने। एकदम सही। अगर अहाँ झुकलहुँ नहि तऽ उदंडताके एकर मतलब अहाँ परिचायक छी। दोसर बात, मिथिलाके अपना सबके शिक्षक पढ़बैत हेता जे जतेक कोनो फल जे फलसँ लदाइ छै ओ तऽ झुकि जाइ छै, जतेक ओहिमे फल होइ छै तऽ ओकर झुकाव नीचाँ भऽ जाइ छै। हम एखने कतहु बजै छलहुँ, तृणादपि सुनीचन तरुरीव सहिष्णुना ओ मानिना मान देना कीर्तनियार सदा हरि। अपना आपके तरु जकाँ वृक्षके समान बना लिअ ने, जखन ओकरामे फल लऽ दै छै तऽ ओकर डारि नीचाँ झुकै छै। एकटा गप आओर कहऽ चाहै छी, अहाँ नहि पुछलहुँ, बहुत लोक कहै छथिन राधे भाइ अहंकारमे बाजि रहल छथिन, घमण्डी भऽ गेलखिन। घमण्ड कोन चीजके? सदैत याद राखी, जखन ऊँचाइ पर चढ़ऽके रहै छै तऽ झुकि कऽ चढ़ी, आ जँ नीचाँ अयबाक अइ ने तऽ सीधे छाती तानि कऽ ठाढ़ होउ ने, सरसरायल नीचाँ चलि अयबै। घमण्ड रावणके भेलै तऽ नाश भऽ गेलै। घमंड किए तो तीन गए। एहिमे हम रोकब। आ बहुत सारा एहन आदमीके देखल जाइ छै राधे भाई, सही बात छै जे ककरो ककरो बहुत ज्यादा घमंड भऽ जाइ छै। जँ जँ ओ आगाँ बढ़ै छै, सीढ़ी बढ़ै छै, तऽ आबि जाइ छै घमंड, लेकिन राधे भाईके नहि छै। हम घमंड कथीके? माटी ओढ़न माटी बिछावन माटी में मिल जाएगा, एक दिन माटी में तन मिल जाएगा। जब एहि माटि पर में जब हम तऽ कोनो हॉस्पिटल के बेड पर नहि जन्म लेने छी, हम एहि धरा पर में नीचा खसल छी मायके पेटसँ, और एहि धरा में एक दिन मिल जेबै। लोक आबि कऽ पचकठिया देथिन, राधे भाई बड़ नीक लोक छलै, चलि गेलै, भऽ गेलै। ओहिके अलावा आओर किछो नहि। घमंड कथीके? अरे घमंड एकटा चीजके करबाक अइ तऽ घमंड करू कि वी आर मैथिल। एकदम सही। एहि पर मे घमंड करू कि हम मैथिल छी और हमर मिथिला, हमर मैथिली सबसँ सशक्त अइ। एहिके लेल सदैत कतौ कॉलर फलकाउ। आ हमरा लगैए वी आर मैथिल, अगर ई सबके मोटिव रहनि तऽ हमरा नहि लगैए जे बिहार सरकार जे ई दोहरा चरित्र मिथिलासँ करै छथि, मिथिला अपने आपमे आगाँ बढ़ि जेतै। जे मिथिला पहिले इतिहासमे एकटा नाम छलैए, ओ नाम पुनः आबि जेतै। लेकिन अगर किनको अथी करऽके छनि, मिथिला मैथिली लेल मेहनत कऽ रहल छथि, वास्तवमे राधे भाइ गलत कऽ रहलै, तऽ हम आइ एकटा अहाँके चैनलके माध्यमसँ रिक्वेस्ट करै छियनि जे यदि वास्तवमे अहाँ मैथिली मिथिलाके हितैषी छियै आओर मिथिला मैथिलीके हित चाहै छियै, तऽ हम एकटा चीजके प्रचार प्रसारके लेल आइ 5-7 सालसँ लागल छी, ओ छै मिथिलाक्षर। आओर मिथिलाक्षर हम अपना व्हाट्सएपके माध्यमसँ चाहे बहुतो लोकके हम जोड़ऽके प्रयास केलियै मिथिलाक्षर साक्षरता अभियानके जे समूह छै ताहिमे, आओर जोड़ि जोड़िकऽ बहुत लोकके हम मिथिलाक्षर सिखबेलियनि। अगर अहाँ सब जे गला फाड़ि फाड़ि कऽ कहै छै हम राधे भाई को बर्बाद कर देंगे, राधे भाई को देख लेंगे, तऽ हुनका हम हमरा बारेमे कहल गेलै जे हुनका गलियोके कुत्ता नहि जनै छनि। ठीक बात, कुत्ता हमरा किएक जानत? हमरा कुत्ताके हम कहियो गेलियै या किछु कहऽ लेल जे हमरा कुकुर जानत? हमरा मनुख चिन्है छथि, इएह हमरा लेल सबसँ बड़का बड़प्पन अइ। हमरा महीँस आ बरदके नहि ने चिन्हबबैके अपनाके, कुकुर तऽ बहुत तैयो अथीमे छै। हम खैर ओतऽ नहि जाइ। हम एकटा गप कहऽ चाहै छी, यदि अहाँमे कनियो मैथिलित्व अइ आओर वास्तवमे अहाँ मैथिल छी, तऽ दरभंगा मधुबनी चाहे जतेक अहाँके घर लगमे अहाँके अपन गृह टाउन अइ, शहर अइ, ओहिठाम जाकऽ जतेक बोर्ड दोकान सब पर लागल छै इंग्लिश आओर हिन्दीमे, ओहि बोर्डमे इंग्लिश हिन्दी रहऽ दियौ, बीचमे कहियौ मिथिलाक्षर लिख। अगर एतेक ताकत अइ तऽ राधेके पाछाँ जतेक एनर्जी लगबै छी ओ एनर्जीके ओतऽ जाकऽ समावेश करियौ। बुझब जे चल भाइ, कमसँ कम राधे भाइ एक बेर ई गप आग्रह केलकनि तऽ इहो काज भेलै। से नहि हेतनि, ई अहाँके कहि रहल छी ने, ई हम सपनामे रसगुल्ला खेलहुँ, ई गप बाजि कऽ सपनामे रसगुल्ला खाइके बराबर भेलै। लेकिन हमसब लागल छियै, आइ नहि काल्हि, काल्हि नहि परसू, नहि हमरा से हेतै, हमर जे आबऽवला जेनरेशन सब हेतै ओ सब एक दिन दोकान पर से ई बोर्ड सबके नोचि कऽ फेकतै आ ओहिपर मिथिलाक्षरमे जरूर ओहि दोकानके नाम लिखेतै। ई चीज हम विश्वास दिअबै छी। अच्छा राधे भाई, जाइत जाइत अगर मिथिला तक न्यूज छै, सरोज झा छथिन, राधे भाई छथिन, राइटर छथिन, उद्घोषक छथिन, आओर राधे भाई सबके मिथिला मैथिली पूरे भारतवासी के मुँह पर मुस्कान लाबैवला छथिन, तऽ किछु मुस्कान दैत किछु चटगर चहटगर करैत अन्त करितियै। हम तऽ हरदम हँसैत रहै छी आओर हँसाबैके ई एक सए बीमारीके एकटा इलाज छै। कहऽके मतलब कोनो नया किछो लिखलियै या किछो एहन चीज जे मिथिला तक न्यूजके जरिए? हँ, एखन तऽ खैर लिखलियै या नहि किछो, लेकिन जाहि तरहक बात व्यवहार भऽ रहलैए तऽ ओ हमरा याद अबैए जे एकटा बुढ़हा गेलखिन भोज खाइ लेल, तऽ ओ भोज खा कऽ जे ततेक खा लेलखिन भोजमे, ततेक भोजमे खा लेलखिन, अपने मैथिले रहथिन, ततेक खा लेलखिन जे घर पर एलखिन पुतोहके कहलखिन जल्दी खटिया निकालू, हमरा ठाढ़ नहि भेल होइए। पुतोहु जे ई गप सुनलकनि बाहरमे आबि कऽ तऽ ओतहि करेजा फाड़ि फाड़ि कऽ खूब जोर जोरसँ डिरियाइ लगलनि, गै माय गै माय, केहन दरिद्राहा घरमे हमरा बाप बियाह कऽ देलक। बाप ससुर जे रहथिन सुनलकै, कहलखिन दुल्हिन खेलहुँ हम, अहाँ किया कनै छी? कहलकै नहि, तऽ एतऽ कहै छथिन खटिया मंगबबै लए, हमरा नैहरामे तऽ लोक ओतहिसँ खटिया पर टंगा कऽ अबै छलैए, हमरा तैँ लगैए जे केहन दरिद्राहाके घरमे बियाह भऽ गेल। कहबाक भाव जे ओतहिसँ खटिया पर टाँगि कऽ आबऽवला जे विचारधारा छै, ओहू विचारधाराके बदलऽके जरूरत छै। आओर बचलै बात जे अहाँ हास्यके व्यक्त केलहुँ, अथी बात केलहुँ हेँ, तऽ भेलै कि एखनेके हाल फिलहालके घटना कहै छी, किछु दिन 29 तारीखके गप कहै छी। 29 तारीखके हमरा घर परमे पूजा रहै दिल्लीमे, तऽ बहुतो करीब करीब 14-15 गोटे पहुँचल रहथिन, अरविन्द सब सब गोटा रहथि, तऽ पहुँचल रहथिन। तऽ हिनका सबके आबऽसँ पहिने हम कनिआँके कहलियै कि जे सुनू ने, 15-16 गोटा छथिन, खाना बना ले। हमरा कहलकै, "एँ, हम तऽ चारिए पाँच गोटा लए बनेने छियै, एतेक लोकके हम कतऽसँ खुएबै?" हम कहलियै, दुबई एना लोक बाजैए? आब सब आबि गेल छथिन तऽ आब ई सब गप नहि बाजू। हमरा कहलक, तैयो हम कहलियै, सुनू, हम जखन सबके सोनाली सब पानि पीबैत रहतै ने, तखने अहाँ एकटा पतीला धड़ाकसँ खसायब। हम पूछब, की भेलियै? अहाँ कहबै, दूध तोरीके, की कहै छी। ये कनिक बाहर चलि गेलियै, सबटा मटर पनीर उझला गेलै। बिलाइ आबि कऽ मटर पनीरवला पतीले उझलि देलकै। अच्छा, कोनो बात नहि, आओर जे समय बचल वएह से परसू। अहाँ थोड़े देरके बाद फेर एकटा पतीला ढनाकसँ खसायब। हम कहब, आब की भेलियै? ये सबटा पुलावे उझलि देलकै बिलाइ आबि कऽ। अन्तमे हम अहिना करैत करैत अहाँसँ पूछैत रहब, अहाँ बर्तन खसबैत रहब। ई गप हम कहि कऽ सबके लऽ कऽ एलियै। ठीकेमे दुनू बाप बेटी मिल कऽ पानि पियबिते रही, पतीला कहलकै ढनाक। पतीला जे ढनाक कहलकै तऽ हमरा भेल जे हमर प्लान सक्सेस भऽ रहल अइ। हम कहलियै, की भेलियै? कहै छै, दूर सत्यानाश भऽ गेल, सभटा दालिए उझला गेलै। हम कहलियै, जो बहिन, जेहो एक चम्मचके दालि पियबितियै सभके, ओहो दालि उझलाइए गेल। अच्छा, आब हम हाथ जोड़ि लै छियनि हिनका सभके, आब कहि दै छियनि जे भाय, आब की करबै? सभटा दालिए उझला गेलै तऽ आब खायब कथी? सङ्गे पानि पीब लिअ, चाय पीब लिअ आ सभगोटा विदा भऽ जायब। कहबाक भाव जे कखनो काल ई चीज घरोमे होइत छै जे नहि किछु अइ तऽ दालिएसँ गुजारा कऽ लिअ। तऽ जिनका नहि कोनो मैटर भेटलनि, ओ राधे भाइसँ अपन गुजारा एहि दालिएसँ गुजारा करऽके प्रयासमे छथि, करैत रहथि आओर अहाँ सबके अहिना बाइट भेटैत रहए, अहाँ सब अहिना अपन चैनलके। अंतोगत्वा हास्यके संग जे छै से कतहु ने कतहु राधे भाई स्पष्टता ही देलथि हेँ कंट्रोवर्सीके आ बहुत नीक लागल जे एकटा चुटकुला संग देलथि हेँ। तऽ कतहु ने कतहु ओ मानसिकताके लोक जे भी छथि, हुनका सीखैके चाही आओर एहि तरहे मिथिला मैथिलीमे बढ़ैत केओ हमर भाय बाप सब बढ़ि रहल छथि या माँ बहिन बढ़ि रहल छथिन, तऽ हुनका टाँग नहि खींची, हुनका सपोर्ट करी, तखने ई मिथिला आगाँ बढ़तै। आओर सबसँ मेन मूल मन्त्र कहलथि है, वी आर मैथिल्स। ई मोटिव लऽ कऽ, ई मंत्र लऽ कऽ जायब तऽ मिथिला मैथिली जे छलै मिथिला, उएह मिथिला बनतै। लेकिन अगर किनको टाँग खींचैके मोटिव रहत तऽ अहाँ ओतहि रहब, बाँकी जिनका आगाँ बढ़ऽके रहतै, ओ बढ़बे करतै। हुनका रास्ता कुमार जे छै विश्वास कहने छथिन, हवा का काम है चलना, दिए का काम है जलना, जलना। वो अपना काम करता है, मैं अपना काम करता हूँ। तऽ निंदक नियरे राखी आंगन कुटी छबाई। निर्णय अहाँ पर अछि जे अहाँ किनको चुगलखोर कऽ कऽ पीछा रहऽ चाहै छी या अपन स्किल पावर बढ़ा कऽ आगाँ बढ़ऽ चाहै छी। तऽ एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू, ताकि राधे भाई जे बजलखिन हेँ, हास्यके संग स्पष्टता देलखिन हेँ, ओहो वायरल होय। अहाँ सब की सोचि रहल छियै ई स्पष्टता पर, सेहो अहाँ सब कमेंट्सके जरिए जवाब दी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।